नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू करी सुजीता हत्या प्रकरण में नया रहस्य खोजल मुख्य प्रसंग। महोत्तरी के सुजीता हत्या प्रकरण में हुनकर पिता कामेश्वर पांडे सहित थप 3 गोटे के प्रहरी हिरासत में लेने अछि। सुजीता हत्या में संलग्न देखल गेलाक बाद हुनकर पिता पांडे के हिरासत में लेल गेल महोत्तरी प्रहरी जानकारी देने छनि। प्रहरी सुजीता के पिता पांडे संगे सुजीता के ननद 35 वर्षक अंजू ठाकुर आ स्थानीय प्रमोद मंडल के सेहो नियंत्रण में लेने छनि। सुजीता ठाकुर हत्या में हुनकर पिता पांडे के समेत संलग्नता देखल गेलाक बाद नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के एसपी दिनेश आचार्य जानकारी देने छनि। एसपी आचार्य के अनुसार पिता पांडे के संलग्नता में देवर रूपेश ठाकुर सुजीता के हत्या क देने अनुसंधान से खुजल अछि। पिता कामेश्वर आ देवर रूपेश के आपसी मेल मिलाप में सुजीता के हत्या कयल गेल रहस्य खुजल अछि। आचार्य कहलथि इज्जत प्रतिष्ठा के विषय बनबैत ओ सब सुजीता के हत्या केने पायल गेल अछि। बेर बेर बाहर जेनाइ सुजीता के बाइन के ओ सब प्रतिष्ठा के विषय बनौने हुनकर कहब अछि। घर से बारम्बार बाहर जेनाइ सुजीता के बाइन के ओ सब मन नहीं पड़बै छल, वएह के ओ सब प्रतिष्ठा के विषय बनौने पायल गेल अछि। एसपी आचार्य कहलथि एहि के साथे आर्थिक लेनदेन के बात सेहो देखल गेल अछि। रूपेश सुजीता के हत्या क चुकल बाद पांडे घटना नुकाब मार्गेनिंग केने सेहो खुजल आचार्य के कहब अछि। अहिना सुजीता के ननद अंजू आ प्रमोद कहल गेल व्यक्ति लाश नुकाब में मदद केने प्रहरी अनुसंधान से खुजल अछि। सुजीता हत्या प्रकरण में प्रहरी अखन धरि हुनकर देवर रूपेश सहित 7 गोटे के नियंत्रण में लेने एसपी आचार्य के कहब अछि। की छलनि त सुजीता हत्या प्रकरण, एहि विषय में अपने सबके जानकारी करबै छी। बीतल जेठ 20 गते महोत्तरी के लोहारपट्टी नगरपालिका 7 ब्रह्मपुरा के सुजीता ठाकुर हरायल छलनि। कहीं कतौ सुनवाई नहीं भेलाक बाद वैदेशिक रोजगारी सऊदी में रहल सुजीता के भाई जितेंद्र पांडे सामाजिक संचार मार्फत दीदी के सासुर पक्ष हत्या क क लाश खेत में गाड़ि देने आरोप लगौलनि। ओ सुजीता के 5 वर्षक बेटा रौनक के एकटा वीडियो सेहो सार्वजनिक केने छलनि, जाहि वीडियो में ओ बालक माई के हत्या बाबा अपन पप्पा आ काका क देने जिक्र केने अछि। सुजीता के खोज तलाश में प्रहरी कोनो चैख नहीं देने बाद सऊदी से हुनकर भाई जितेंद्र जनकपुर के सामाजिक अभियंता सरोज राय के सहयोग के लेल आग्रह केलनि। राय घटना संबंध में थप बात बुझबाक लेल शुक्र दिन सुजीता के नैहर रतौली पुगल छलनि। ओ सुजीता के पिता कामेश्वर, माय आ दुनू छोट भाई आकाश शिवम के भेंट क घटना के संबंध में जानकारी लेलनि। जाय के बाद शनि दिन अभियंता राय प्रदेश 2 के आंतरिक मामला तथा कानून मंत्री के भेंट क घटना संबंध में ध्यान आकर्षण करौने छलनि। प्रहरी जाहेरी लेने तथा सुजीता के पति आ देवर के नियंत्रण में लेने बाद घटना के अनुसंधान होब में स्थानीय बासिन्दा आशावादी देखल गेल छलनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबे करब, तखन देर के लेल हम विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।